ई महीना में 20 बेर ई फरकी हमे ठीक करा चुकल छियै, हरदम हरदम जाम हो जाइ छै। ओ बबुदी के लागल बा शहर के हवा वही पर हवा। ओ जितेंद्र भाई। हाँ। की हाल? आह, बेजोर, एकदम गदगद छै। खाना पीना भए गेलै? हाँ, खाना पीना एकदम मस्त, अखनिये खा के एलो छियै। की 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 खेले? ओ, वैसे तऽ हमरा घर में रोज मच्छी बनते ने छै, आइयो मछलिए बनले, अखनी मछली भात हपोटी के एलो छियै। हे, मछली बनलो छौ? हाँ, मछली एकदम से मछली। हमहूँ कते दिन है सुनो सोचे रहियै कि हमरो मन में रहे कि मच्छी खइए। ओ सावन खत्म होइले मछली देलिए एकदम ढनमना के। कथी झूठ बोले छौ पप्पा? हैं हैं, कोन चीज झूठ बोले छियै रे? अपना घर मच्छी बनलो छै तो जे बोले छौ। हैं? एक मिनट एक मिनट, अरे चिलर मरा, हम कन्हे कुछ बोलिए तो कहने बीच में भंडा फोड़ी दै छै। हैं, नहीं बोल पारे छै मच्छी खा के लो छियै। हैं चिलर मरा, औ छोड़ा झूठ बोले छै, मछली एखनी खा के लो छियै एखनी एक बाल्टी। हमरा एक रत्ती विश्वास नहीं हुए छौ। हैं, तो ई छोड़वा के बात पर विश्वास करे छै? हैं, डेली मच्छी खाय छियै, यहाँ तऽ ऐसे भटर भटर करते नहीं हो, रहे। एको बात अपना रहियो मियां सब दिन झूठे बोले में रहे छी। आय चिलर मरा, सब जगह हमरा बेइज्जती करैत रहै छै। चल तऽ घर तोरा आइ घर में आधा सब दिन मच्छी कथी बोले छौ? या छै यहाँ तोरा अखनी बतबै छियो। ए केना गेलै? की हेलो? ई चिल्लर मारा के समझाबै नहि छो? हैं, जिन नहीं तिन हमरा बेइज्जती करैत रहै छौ। की भेलै रे? देखा मम्मी, आ 2 महीना से घर में मच्छी नहीं बनलो छै। नहि बनलो छै तऽ की होलै? तबे यहाँ कथी ले कहै छै दिन रात घर में मछलिए बनी रहल छै? तबे ओकरा सामने में की कहिए कि दिन रात घर में अल्लू भात बनै छै? हैं, की इज्जत रह जते हमरा गांव समाज में? की कहते कि दिन रात अल्लू भात खाय छै एकरा घर में? तबे कथी ले कहै छौ घर में दिन रात मच्छी बनैते रहै छै? हाँ कहबै रे चिलर मरा, कहबै की करिल भाई तो? नहीं कहा देबो, जब तक घर में मीट मच्छी नहीं बनता तब तक कैठा रहबो। ठीक है, कैसन छोड़बो, जा जल्दी 2 किलो मच्छी लए के आबो। हाँ, जा जल्दी से 2 किलो मच्छी लेके आबो। 2 किलो मच्छी लेके आबो? राक्षस एक बच्चा छै की रे? राक्षस तऽ तों छ, जब जब मच्छी बने छै सब तो ही खा ले। हाँ तबे की, हमे मच्छी खाइते छियै की, आर घर में कोई नहीं खाय छै, हम ही सब पेटो में हुरी ले छियै मच्छी। हाँ खैबै, खैबै नहीं तबे जतना गो पेटो मरते उतना गो खैबे करबै। पेटो में ईटा बैठा दे। हैं चिल्लर मरा, बोल मजा दे तो। हैं जा पहले मच्छी तब लड़ियो। हाँ हाँ, जाय छियै, जाय छियै मच्छी आनै ले, आबै छियो मच्छी ले के तब तोरा पूछै छियो। आबो तार मच्छी ले तेल लगबै छौ, बड़ा भटर भटर करै छौ। चिलर मरा, मछलियो कत महंगा मिलले एकदम से। मच्छी मच्छी केना गेलो? हैं हला हला बनबो जल्दी से मच्छी, आ हल्ला नहीं करबो। अच्छा कन्ने ठीक समझलो? छै। हैं। अरे छोड़ा। हाँ? गेट बंद कर जल्दी से, जल्दी गेट बंद कर, सगर गेट बंद कर, इधर जते गेट सगर बंद की एकदम सगर घंटी लगाओ, अथी लगा लगा, यो गेट लगा दे बढ़िया से। हाँ यस, सुन बढ़िया जे समझाबै छियौ, समझल है? मच्छी आनले छियै, एक रत्ती हल्ला नहीं करमे, केकरो कहबै नहीं कि घर में मच्छी एलो छै, नहीं तो सब चलो तो कोटरा लेके मांगे ले, समझल है? एगो गेट नहीं खोलमे कोई भी कतो कहते, समझल है? समझि ने गेल की कहलियो? हाँ। ठीक छै, यह गेट पर तू खड़ा रह, हम वही गेट पर रहै छियै, जैसे कि कोई आबे नहीं। की हाल गौरव? हो यार, हमरो दिमाग खराब छौ। की भेलो? हो यार, एके खाना की दाल भात, दाल भात, रोज दाले भात खाइ छी। दालो भात तऽ अच्छे खाना होइले। होइले, लेकिन 2-3 महीना से हमे दाले भात खा रहलो छी। तू ही बोले कते दाल भात खाइए, तंग आबि गेलो छियै। अरे बात तऽ सहिए छै, मछली कछबा मिले छै ने 2 कोर दाबी भी खैलो जाइ छै। तब तऽ बता भरी पेट खाना नहि खेले हमे। हो यार, अगर मच्छी उच्छी मिली जाए ने तो तब भरी पेट खाए लेबै। अरे चल जितेंद्र के लड़ा हो रे मछली है बारे में, यदि बनेले हुए। चल। अरे कते देर लगे है, लान जल्दी रे। हला हला मरी रहल छौ मछली भात। ला ला चल ना, चिल हमारा मुंह की ताके छे। आ तोरा ढड्ढी बहुनी लचो समझला राग मतलब मछली बनल छे। एक कम कर, एगो जो वह पट्टी, वह पट्टी यदि खुला हो। आ तोरी इहो ढड्ढी बंद छै। अरे नहीं छो खुला रे। अरे यो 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 यो। अरे एना ढड्ढी नहीं खोलतो, को दिमाग लगा। दिमाग? हाँ रुक, हमें कोनो दिमाग लगबै छौ, तू हमरा पाछू में रह। रे सत्यम, रे छोरा सत्यम, केच को आबै छियो। ए ए तो जो नहीं छो अपनो गोतियो में एगो लोग मरी गेलो छौ। हे हे मच्छी ना खइयो। की ले? अपना गोतियो में एगो लोग मरी गेलो। आबे की करबो पप्पा? तोरा के कहलखौ? जाक देखो न गेट पर आइलो। अच्छा रुक, हम देखै छी। रे के छ रे? आयो हम अभिजीत हौ। के मरलो छ रे? पे ढड्ढा खोल त बतेबो। ये सब झूठ बोले छे कि सच पता नहीं। अच्छा ले खोली देलियो। या रुक रुक चल। औ इन्ने की हुलका छ उन्ने चल। हाँ हाँ तबे बता त के मरलो छे? कोई त नहीं। कोई ना? तबे मुआ केना कहलकै कि गोतिया में एगो लोग मरि गेल छे? है देखो वो तोरा घरक चारो बगल गेट रह बंद, आवाज देलियो कोई नहीं निकल। वही ले हम आज समझ गेलिए कि एकरा यहाँ जरूर मच्छी मीट बनलो छे। और एकरा से तो बढ़िया गेट खोले के तरीका रहे न। ई कोनो तरीका है ले सब्जी मांगे के? मछली की मछली चोइया नहीं मिलतो चोइया। देख हमरा दोनों के अगर मछली नहीं देला ई पूरा गांव में हमें हल्ला के देबो कि तोरा घर में मछली बनलो छौ। अच्छा ठीक छे, ले ले तो सब मछली ले ले। बाप रे पूरा तैयारी कोटरो ले के लो छे साथ। अरे एरा तो लोग मछली तक भगा दे। नहीं नहीं एरा सबका मच्छी भूखर सबका। हेलो गेलै गेलै दू कोटरा मच्छी गेलै। घरों तो परसलो छे मत बचलो आइत। ई मच्छी कहाँ गेलै सब गोरे? तोरा साथ ढेरे देखलियो, नहीं रहलो गेलै खा लेलियो मच्छी। एते जल्दी सब मच्छी खा गेलै हैं? अभी तुरंत बाहर गेलो रहिए रे। ई चिल्लर मारा। वहाँ लोहिया में तो जरूर मच्छी होते। वहाँ होते हैं? अब वहाँ वो की कहै छै लोहिया में तो मछली होते। मछली कहाँ से लोहिया में? सबे देलो से दूगो अइलो रहो। हमरा ने ताको तोरा नसीब है ने मच्छी रहो। बड़ा झूठ बोले छे पा, झूठ बोले के यहाँ नतीजा होय छे। की हो सही बोलिए ने?